काम करते एकोटा काम जे शुद्ध से करते। पंडित जी के बजबा गेलै से पंडित जी के बजा के अखनी तक नहीं एलै हैं। भैया ओ भैया एहने के गार्जियनी होते, कहते जे हम गार्जियने छी, जे कहै छौ सेहे कर आ काम एकोटा शुद्ध से नहीं करते। ओ भैया नहीं सुने छा? कथी कहला? कथी कहला? आय हो देखो तो बेर कते भेलै, गोसाई देखो कत गेलै, कखनी होते ई काम विध व्यवहार से कहत तू। रे पंडित जी के घर तक हम गेली छली। नहीं नहीं तो घरे में की करे छले पंडित? गेल छली त पंडितान छली घर, पंडितान के कहि देलियै जे मतलब कि पंडित जी कहाँ है, तो कहि डोल डाल करे गेल है, नहीं अतै त बरू पठा देबै, त हम ठीके पठा देते। अब अभी तक नहीं अलै त हमर कोन दोष से कहतू? हां अखनी तक उ डोले डाल करे नहीं कहल के पठा देबै, अबिते होते ने उ सब। नहीं नहीं साँझ में होते, दिन के काम साँझ में होते। या पंडित जी अलो, प्रणाम पंडित जी। हाँ हाँ प्रणाम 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 प्रणाम। बड लेट कऽ देलियै अपने। अरे लेट भेलैया लेकिन करबै की, एकटा आदमी से थुथुर भेट गेल छल, से दिमाग चटनाइ चटलक नहीं पूछू, मुदा काल्हि जाता काल्हि जा की आबऽ तऽ पड़ल हमरा पूजा ये। उहे तऽ कहै छी बेर देखियौ ने कते भेलै, सब काम तऽ ओरियाल छै ने के यौ। ओरियाल रहतै, लेट अहाँ के लिए बात हमरा सुनऽ पड़ैया। भैया के तऽ हम तखनते छलियै पठा देने अपने लग बजा के लबै ले, आँय आ अपना ही लेट कऽ देलियै तऽ की करू? सुनू ने वो थारी बासगो, थारी बासगो, लोटा बासगो, गिलास ई सब जे छै तैयार कऽ के रखले छी, आ न है तऽ नहि कोनो बात छै, एके बाजे ठीक है। नहीं नहीं अहाँ सवेरे अइतियै तब ने हमसब बुझतियै की भैया, आँय हाँ की कथी सब ओरियाबऽ पड़तै। ओ उ तऽ हम ओहि दिना मंगरुआ हाथे से रहियै सब चीज लिख के दऽ देलियै, एते एते कहलियै लागी से कहाँ कहलकै? कहने छलो तोरा? कहाँ कोई कुछ कहलकै? अल्लाह अच्छा नहीं जजमान तै लागी कोनो बात नहीं, सब ठीके भऽ जेतै भऽ जेतै, ठीका में भेला से भऽ जेतै। हां केना नहीं होतै? ठीके है, ठीके में करू होतै की केना करू होतै? ठीके में कहियौ केना केना होतै? बैठू बैठू नहीं होइ छै, बैठू एहिठाम सब बात कऽ लै छी आ तब भीतर जाके पूजा दै छी, तकर बाद काज चल। ठीके है कहू ना पंडित जी। कहू बैठू बैठू आओ बैठू कहू बैसल जाओ। हाँ तो पंडित जी कहू जे केना केना का ठिका पत्था के बात हो। देखू जजमान, बड़का जजमान अपने सबके लेल बहुत कुछ अरेंज के गेलिए, देखू नैन पसार के अहाँ सब नहीं ओते कह सकबै, ता उनका सबके क्रियाक्रम में कोनो कमी नहीं करबै हम से कह। कहू ने कथी करे पड़तै त? हां त कहियौ जे की करे पड़तै। कथी त क्लियरे छै, बड़का जजमान के पला में एक मुष्टे उ कहलखिन पुरित बाबू अपने मुंह से कहि देलखिन जाओ 40,000 रुपया लिअ आ सब कुछ अहाँ के अपन जिम्मेवारी भेलै करऽ धरऽ के। मतलब 40,000 में ठिका में भेल रहे, ठिका भ गेलै सब बात भ गेलै, अपने सब त नहिए टटा रही। हां तो उ बात सब त हमरा सबके कुछ बुझलो नहीं है बुझली पंडित जी, लेकिन 35,000 40,000 ई कम पैसा नहीं। नहीं हम 40 नहीं कर रहल छी, अहाँ 5,000 कमे दियौ। 5,000 का मतलब 35,000 रुपया? 35,000 कमती में व्यवस्था कर दियौ, अहाँ सब कनी कमजोर। 35,000 में हमने सके वाला छी। 35,000 रे तोरा पूजाबे के तू पूजो, हमरा बस के बात न। 35,000 रुपया तिरना है समझ लगी ना? उता जाय छा बैठा ना, अभी बात फिक्स नहीं ने भेल छै। 35,000 रुपया कहां देते कहां दून? ए जजमान अहूँ बड़ पिताई छी, बैठू पहिले। बैठा ना बैठा ना, बात अभी फिक्स नहीं भेल है। पंडित जी का फाइनल कर देलिए, कह देलिए, दे देलिए ढौआ से त नहीं देलिए कि ओही में मिला जुला के होतै। जजमान एते पिताई छी अपने सब। नहीं नहीं अहू पंडित जी एके बेर कथी के अहाँ जोड़ के कह देलिए, हैं हमहू दुनू भाई मरबै तहू के जोड़ जाड़ देलिए अहाँ। क्या जोड़ देलकै? त अपने सबके की विचार है? एना करी विचार है एकटा मिलऽ वाला बात। नहीं भऽ गेलै मिलऽ वाला बात, एको गो रुपया देसना नहीं लगतै। चलू शुरू करबै। त से केना होत? हैं ओना केना कर देबै? नहीं नहीं तब मंदिर में केना कर देबै अहाँ? नहीं नहीं हम सबसे पहले हम सब बिना पैसा तिरने की ई श्राद्ध वाला काम करा लेबै, लेकिन रह गेलै बात मिला जुला के चले वाला बात। त की कहै छी की चलू ओहिमे से 200 रुपया कम भेलै? ओ से बात नहीं होत पंडित जी। कह भैया तो ही कह। देखू जजमान अगाड़िए कहि देलियै, बड़का जजमान बहुते कुछ अरेंज के गेल है, उनका दान पुण्य में कमी करबै त अहाँ सबके गया गांग लागल। एकटा बात हम कहू पंडित? हाँ अपने भाड़ा बर्तन के बात है ठिका में ना सब कुछ, तो वही में अपने 1100 रुपया ल लियो बुझलियै ने की भैया? 1100 रुपया। हाँ हाँ 1100 ल लियो। 1100 रुपया ल लियो आ ई काम करा दियो। जजमान एगो बात करू, सब पिंडा के एक जगह मोटरी बांध के आ कोनो पोखरी में धऽ आउ। कथी लागी गंगो जाय पड़त? हमरा बुझाइ ई पूजा प्रतिष्ठा नहीं है। जाओ जाओ तो जाओ। रुको पंडित जी, पहले बात तो बुझियो ना, एक बार आपस में तो होता है। जाय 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 दोसर ले बात नहीं बुझै छ तू, तनी अस्थिर रह ना। ओ त ढोआ कत से देबे या आ सारा संपत्ति जे कमा के देल है से एको रति सोचै छियै? पंडित जी अहूँ बड उगता छी की ओ कनिका सब बात के देखबै ने, पहले के परिस्थिति अखनी के परिस्थिति सब अहाँ देखै छी कि नहीं देखै छी? की की चाहै छी? लिया छोड़ू छोड़ू झंझट, की चाहै छी से कहू, अहीं जे कहब से। भैया तो ही कह ना, की कहब? कह कथी कही हम? बड़का जजमान भुते नहीं होते से हम कह दै छी। देखै छी केना पिनै के बाप के काम है आ पिनै के उठे। एकटा बात आरो हम कह दै छी। हां एक बेर एहि बेर कह दै छी, अपने ओही में कह दियौ सब बात होतै ने। अब की कहब नहीं कहब से त अहाँ जानबै ने यौ। हम कहब जे 2100 रुपया ल लियौ, सब छोड़ छाड़ कर, ने 1100 ने 1200, 2100 रुपया ल लियौ, अपने ई काम करा दियौ। कतबा 2100 में? जजमान जौ हमरा बजबै छी ठोंठ पकड़ के त हम बजै छी। जाओ कथी ला 35,000 3500 रुपया भेलै, कनि हमरो बात मान जाओ। केना भैया? नहीं कोनो है बड़का जजमान, ए बहुते कमा के देले, कथी ला अपने सब मन उदास हो। कोनो बात नहीं, कह दी। चलो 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 भैया कह देलक त भ गेल। चलो चल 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 बल बल। अही में तो हम बाप के बदला सदा लेब। हमरा तो वही दिन के 56 व्यंजन याद है। चल तो सब ओ कथी माने माने। हां चल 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 चलो ने कोनो बात। जय श्री राम। जय श्री राम। जय श्री राम। धरबै पंडित जी? हां धर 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 धर। बाछी जजमान, बाछी कहाँ है? बाछी या है, या है ना, या। चलो कनी लोटा लके कनी सिद्ध कर छी। आ जजमान की कर की कर छी जजमान? यहाँ का नहा से हम नहीं देब। अरे नहीं तबला हमरा दे त हम देले है। ओना नहीं हो, यहाँ हमरा से समझो हम नहीं। आ भैया बजबे नहीं करे, आ बीच में ना भैया नहीं बात चल में तो हम नहीं। तो जजमान हमरा दान देल गाई ई कोनो बात पर नहीं। नहीं छोड़ो कहिए ततबे बुझू ने बात। कथी लागी से हटो, हमरा नहीं बात कथी लागी से अहाँ बेसी बेसी कथी लागी से पानी जी खाले अहाँ की के दियो। ए त नहिरा से है त अहाँ के कीन क the देब से है कि नहीं? कीन के कथी देब? हम हमरा हम नहीं देब। हमर बाप मतारी देले, हम बाप मतारी देले सब बात अइए पर दिया ले। ए भैया कुछ बजबे नहीं करे, आ तकनी से बज। भैया कुछ नहीं हम नहीं बाजब। चल निकल जाओ ना पंडित के दादा छी जाओ। ले गरीब रह तो ही घर में, हम नहीं रहबो तोरा घर में, लुत्ती गिर तो तोरा घर में। भाई तू गेले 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 पारन भाग दो हम तो। अरे माथा मारे करू ना। अच्छा चल भैया कहू एक बेर पिता जाइत रहे तू कथी करे करू। आ ये बत्ती जे कहले छुटिया गेले बात अहाँ ककरो ध्यान में तो कोन बात आउ आउ कहै छी आउ कथी छुट गेला? यो जजमान यो हमरा दिमाग पर यहाँ सब कतेक बड़का जजमान जे रहै त बाबा के की की रहै सब चीज मन पर पर कहाँ कथू कहलिया। बड़का जजमान जे एगो बेत रखले रहे सोना चांदी ले पेटले उ बेत के करिए उ बेत त हेबे करते कि घरे में होते कि। हां आ एकटा आरो उ चांदी वाला जे घड़ी रहे याद है तो वो सब दान करे पड़ता। अरे बात उ कथी राखब उ चीज नहीं त एहू सब ओ जजमान महापाप लागत। ओ जे लगबै छला हां ओइठामन हुनकर आत्मा भटकतै। अब एते दान पुण्य कैलिए एते लगेलिए अपना बाबू लागी ने उनकर प्रेत आत्मा से मुक्त होय। आयो अहाँ गाय केकरा देलियै या? कहबै पंडित जी के देली। सोचियौ पंडित जी के अहाँ दान देलियै? नहीं, ओ अपने के बाबूजी गाय के नंगरी पकड़ के बैतरनी पार करता। अच्छा जी, मतलब गाय दान नहीं केला से बैतरनी पार नहीं नहीं भ सकै, भइए नहीं सकै। तो ओहो सब दिए पड़तै बेतो सब त नहीं मतलब सोना के बेच देबै त हमर बाबूजी ल चल जेतै। सब एके हम बात करै छी जजमान, और लोग एते परंपरा से लोग कर रहल छै। राजा हरिश्चंद्र के देखलियै सपना में देखल के दान कर देलियै, ओ दान कर देलकै। ओ भैया ओ घर में राखे के कथी करबा, बाबू के सामान है, सुखो भक्ति होय ऊपर में ने। हां त ठीक है लेने अब देखो घर में कत है। हम नीके रास्ता बताबै छी। कथी कथी ले ले देखो, ओ बाबू वाला एगो चांदी टाइप के घड़ी होय, ओ एगो हाथ में बड़ा सिलेट होते जे पहली साल से। हां आ उ बेत होते। हां आ उ छत्ता होय कि न होय से निकाल, लेकिन छत्तो बड़ा निमन रहे। छत्ता त पंडित जी के अब था नहीं है हमरा उ। अच्छा त तै लागे छत्ता लागे नहीं कोनो बात है, ओइ ला त होते, लेकिन अब कत ध्यान। हां ई दू चारटा चीज त देखार है। आ पंडित ओ बड़का जजमान जे छला हा जे गोसाई ला रखे छला हा से त है, त कने जाओ हे गोसाई ला नहीं होता भैया, ओइ घर में होता कहूं भौजी देने। देखो होता जा त मैं मांगने ले हम लक होते जा लक। जजमान देखियो एगो चीज त या छुटिया गेलै त ई कुछ ई कखनी निकाल पड़तै। नहीं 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 लाओ ना हम निकाल दै छी। ठहरू ठहरू कनी हाथ धो पहिले ने आओ। हां हां रुकू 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 हम निकाल दै छी। अहिरे बा नहीं निकले पंडित जी। अहा हम अपने अहा निकाला हमरा निकालला से नहीं। अरे बाप रे त गा गांग लाग जाती जी कहां के कुछ कहीं अपना से निकाली त निकालियो ना, निकालियो निकालियो बढ़िया से निकालियो ना पंडित जी। ए जजमान नहीं निकल रहा है, कहै छी अहाँ के हम निकाल दै छी। नहीं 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 जजमान ई कुछ नहीं निकलतै। अब एकरा जे ओकर जे एगो सिस्टम होय छै, जेहे कुछ अपने के जुड़े 200 जुड़े 500 जुड़े 1000 जुड़े। ओहो हो बुझ गेली बुझ गेली पंडित जी। जानते छियै बिना दक्षिणा बिना दक्षिणा के नहीं निकलतै से बात से नहीं कहि रहल छी। ई सिस्टम छै, ए पुरोहित बाबू जे निकालता त कनिक जे छै पहिना नहीं निकले। देखलियै कते प्रयास केलियै, बुझली दक्षिणा चाही। हां हां कनि कहि देल जा ना ओते छै हम निकाल दै छी। त 100 रुपया द देबै त होतै कि नै? देखल जा कमती में 1000 दियौ ना त 100 आब जमाना है ओते देली त कथू नहीं। अब सब चीज त दैये ने रहल छी ओ पंडित जी। हां से तब नहीं नहीं कम नहीं केलियै रे बाबूआ जी के सब चीज दैये रहल छी, दाने कर रहल छी। अच्छा जाओ 501 रुपया कर देबै, हटो निकाल दै छी। अच्छा छोड़ू 500 रुपया। हां भैया 500 रुपया लेने अभी। हां भेले भेले कुछ निकाले के 500 रुपया मांगे छी। होते हां कहलियै नहीं जजमान। अच्छा चलो ओना तो हम तो चाहती तो निकाल देती पंडित जी। नहीं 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 अपने भूते कहियो भूलो के नहीं निकाली। कहां बड़का जजमान अखन तक आयल? अबे है अबे है। अब भैया ओ अब है नहीं भेटल? भेट गेल आइली आइली। आ पंडित जी कहलिए और कोनो चीज त नहीं ने छूटल है आप? अब त से त अहीं के जे छै केना की है से बात। देखो हमरा सब के त अब हम सब नया आदमी छी, हमरा सब के त बुझल नहीं है। आप अपने जे जे कहलिए से हम सब धर हे लियो या देखियो बेड या हम कहै छलिए जजमान वाला बे। देखियो त कते सुंदर लागै छलै। बाबूजी ला चल जेतै ने? केहन बात करै छी जजमान जी, गाय दान कलो हो परिवार जोरे झगड़ा कलो हो, एतबो बात सोचलिए? दहन बात भैया दहन दहन ए 500 रुपया 500 रुपया ले 500 मांगले छलै 1 रुपया जजमान आर। ए पंडित जी अहूँ रहै छी ने बड किचकिच आदमी छी। ओ 1 रुपया अच्छा ठीक है 1 रुपया हम अपने साथी राखि देबै। ला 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 नहीं ई लू देखो। अच्छा ठीक है ठीक है सिक्को फाइव धरी होते होते होते। आ पंडित जी सब जेबी में धरे छी, जेबी में धरला से नहीं होत। अपने सब लगाबियो। ओ हमरो त विश्वास होत चाही। कोन हाथ में लगबै छला? ओ ई त बामा हाथ में लगबै छलै घड़ी। लगाओ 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 सब चीज लगाबियो पंडित जी। ओना केना बुझबै? जेबी में धरी छलिए नहीं नहीं ओना केना बुझबी हम जे के हम बाबूजी लगे पहुंचले के नहीं पहुंचले। पंडित जी कनका ऊपर करियो देखे के चाही ने। पंडित जी कहलिए आब त कोनो चीज के बाकी नहीं ने। अब हमरा त ओते याद नहीं है, अपने त सब कुछ बाबू वाला व्यवस्थे क देलो हां, आब ओते चीज हम नहीं देखे छियै ओते। ओ एकटा मेन चीज त छूटि गेल पंडित जी। कथी? अच्छा छोड़ू अपने पहले भोजन कयल जाय, भूखले छी अपने है ना, भूखले में कोनो दिक्कत उक्कत भ सकै? नहीं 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 जजमान अहाँ केला टेंशन रखै छी रे, ई अपन घर है, घर भोजन लागे नहीं टेंशन करू। नहीं नहीं हम तो कहब जे भोजन कइए लेती तब उ कहती। ए अपने हमरा सामान आन के दू ना हम सैत लै छी। अब भैया एकर बाद भैया कनी नहीं सुना अब सब चलो। अब कहलिए एगो चीज मेन चीज तो छूटे गेलो ने बाबूजी के। कथी रे? देखियो छोटका जजमान कतेक बुधियार है, ओ बात पाई नहीं के बुझलो। चीज याद करै छै। आ यहाँ उ भूते चीज जे छूट गेलै मेन चीज से बात नहीं जानल। हां गया। ले ले जल्दी। कहलिए पंडित जी हां छूट गेल है कथी से बात नहीं ने कहलिए। हम लकइयो की केना? हां हां लकइयो लक त एबे करबा पंडित जी के कहि दै छियै ने। हां कहि दे। कथी छूट गेल है पंडित जी? बाबूजी हमर जहिया मरले तैसे अगाड़ी हमरा बाबूजी के फोन पर एकेटा के गुरघाव। हां हां वही अयो इलाज अपने सब नहीं करेलिए। ए इलाज नहीं करेलिए, ओ दरभंगा लगल रहिए दरभंगा। हां दरभंगा जाकर दसलिए दुनू भाई लग गेल रहिए बुझलिए। अच्छा त पंडित जी दरभंगा में डॉक्टर रहे बाबूजी के, उ 12 लाख वाला पेनिसिलिन नहीं होए। हां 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 से सुइया रहे लिख देने 10 गो। अच्छा अच्छा बना बढ़िया कैली की। हां आ उ गोटी तोटी सब बहुते रहे लिख देने बुझलिए। आ बाबूजी के 5टा सुइया लगले। 5टा सुइया लगले। 5टा सुइया लगले आ ताले में फेर सीरियस भ गेले बाबूजी मर गेले। आ सब चीज अपने के दान करे छी त बाबूजी ल पहुंच जेतै। हां हां उ त पहुंच जेतै। नै कहलिए जे बाबूजी के ओ घावे कैला रह जेतै। हां नै ओ घाव घाव मतलब वो ठीक हो जेतै त घाव बुझलिए बात पंडित जी। ओ सब सामान जब अपने द्वारा बाबूजी ल जा रहल है त कहलिए जे उ घाव के लागी जे सुइया देने है डॉक्टर उ सुइया अपने के लगा देबै तहन बाबूजी के घाव त ठीक भ जेतै। 5 सुन ना 5 गो सुइया उड़ गेल। ए जजमान पहले सुन ना बात। ए जजमान सुन ना पहले बात। कहू ना कहू ना उ चीज सब शास्त्र में नहीं छै, उ गलत चीज भेलै। नहीं नहीं उल्टा चीज होतै। नहीं नहीं भैया बाबू सुइया लगबै ले देखला केना करे सुइया के नामे ले त बाबूजी एना सुनू ना जजमान सुनू ना ई सब शास्त्र में नहीं छै, ई बात बुझू ना। ओ पंडित जी ब्रेसलेट देली हम बाबूजी ल चल। हां हां सब चीज बाबूजी ल जा रहल है आ उ घाव ठीक नहीं होतै त बाबूजी के आत्मा के शांति मिलतै नहीं मिलतै। हे 5 गो सुइया पंडित जी एगो आई ल लियो। नहीं नहीं हे जजमान एगो दोसर दिन सुनू ना जजमान एहन गलती अपने सब नहीं करू। भैया ओ बाबूजी सुइया लगबै हे अपन ढीला ले जा हमरा नहीं चाहिए। अन्याय भाव अन्याय भाव नहीं नहीं पंडित अन्याय भाव नहीं करियो। ए भैया बाबूजी सुइया के नाम ले के नहीं करियो बात बुझू। एने छटपटाई एने छटपटाई अब तो तू ले ले अब डॉक्टर डॉक्टरों के बजौने अब हम बजौले अभी से पकड़ पकड़ पंडित जी तू पकड़ तू पकड़ ना नहीं कर जजमान सुन ना हम कह ए पंडित जी हमरा बाबू के घाव ठीक नहीं होते तो हमरा सब के तो आरो कुछ की होते। नहीं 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 रुको रुको ना जजमान एगो आई ये अपन ल नहीं पंडित हमरा नहीं चाहिए। रह दियो एगो आई सुइया लगा लू आ एगो काल लगवा ले। ले पंडित जी रुको ना नहीं नहीं पंडित जी अब रुको ना पंडित जी अच्छा पकड़ो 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 अच्छा हमरा बाबू जी ना पंडित जी मत गेली। अरे चल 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 पंडित जी जजमान ओ कनी बात बुझी ना। चल या या डॉक्टर चल पकड़ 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 लगाओ डॉक्टर साहब लगा लगा भैया पकड़ ना तू तो बुझै छ बाबू के नाम उठा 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 पंडित जी भागले पंडित जी भागले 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 पंडित भागले भागले ए भागले जी दुख ने मानो भागले भागले हमरा बाबूजी के घाव ठीक नहीं होते तो बड़ तकलीफ होते। हां हां टेंशन नहीं करो अब मन शांत होते बाबूजी के की अब 4 गो सुइया बाकी ने ने 4 गो बाकी 4 गो बाकी पंडित जी 4 ना का 4 दिन अपना मेरे पंडित जी मेरे पंडित जी रुको पंडित जी।